टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत बाइबल के पुस्तक के क्रमानुसार अध्ययन अछि, जाहिमे अहाँ सभके पापसँ कोना कऽ छुटकारा भऽ सकलहुँ हेँ आ सृष्टिकर्ता के अनुसार जीवनो जी सकै छी। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै अछि कि हम बाइबलसँ अपन जीवनसँ जुड़ल बातके अध्ययन कऽ सकलहुँ हेँ आ वएह जानू कि हमरा जीवनके लेल परमेश्वरके इच्छाके की अछि। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनके मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रममे हम अहाँक स्वागत प्रभु यीशु मसीहक मीठ, पवित्र आर महान नाममे कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब रोमियो के पोथी के 12 अध्याय के अध्ययन आरम्भ कऽ रहल छी आ जे किछु आजुक दिन बचि जायत तकर अध्ययन हमरा लोकनि दोसर दिन करब। रोमिक पोथी के विभाजनक ई अंतिम प्रभाग थिक। जँ अहाँ स्मरण करब, एहि पोथी के प्रथम 8 अध्याय दर्शनक ऊपर आधारित अछि आ तकरा बाद 3 अध्याय विचारात्मक अछि। आब एहि अंतिम प्रभाग में उत्तरदायित्वक ऊपर ध्यान देवल गेल अछि। आब एहिठाम हमरा सब धर्म विज्ञान वास्तविक अस्तित्वक रूप में कोना कऽ मनुखक सन्मुख में उपस्थित होइत अछि तकरा दिस ध्यान अहाँके आकर्षित करऽ चाहैत छी, किएक तऽ साधु पॉलोक एहिठाम इएह इच्छा छनि। जाहि बातक साधु पॉल हमरा सभक सन्मुख में राखने छथि आ एहिठाम सुसमाचार प्रचारकक पाँवक कारण पसरि रहल अछि। रोमीक प्रथम अध्याय में उद्धारक बड्ड विशालताक साथ प्रदर्शित कयल गेल छैक, मुदा आखिरी प्रभाग में सुसमाचारक शांतिक सर्वोच्च अंग आ प्रतीक बताओल गेल अछि। हमरा सब युद्धक भूमि में छी आ हमरा सभक आगाँ बड़का बड़का युद्ध अछि। हमरा सभक दौड़ में सम्मिलित रहबाक अछि, किएक तऽ जँ हमरा सब दौड़ में सम्मिलित नहि रहब तऽ कोना कऽ लक्ष्य तक पहुँचब। बहुत लोक एहि बातक बाजि सकैत छथि जे हमरा सब पवित्रताक आगू कोना कऽ बढ़ि सकैत छी। हमर भाई बहिन, जहन पवित्रता अहाँक जिंदगीमे अछि तऽ पवित्रताक आगू अहाँ बढ़ि सकैत छी, आ जँ अहाँ पवित्र जिंदगी नहि बिता रहल छी तहने अहाँ पवित्रताक आगू नहि बढ़ि सकलहुँ हेँ। हे भाई सब, हम अहाँक परमेश्वरक दया स्मरण कऽ कऽ ई अनुरोध करैत छी, अपन देहीक जीवित पवित्र आर परमेश्वरक पसंद आबैवला भेंटक समान चढ़ाउ, यैह अहाँक आत्मिक सेवा अछि। एहि पदमे साधु पॉल मनुख जाति के जिंदगी के सर्वांगीण विकासक हेतु मूल बातक बता रहल छथि, बा एना कहियो कि मनुख जाति कोना कऽ अपना जिंदगी में सर्वांगीण विकास करता है तकर भेदक एहिठाम ओ खोलि रहल छथि। किएक तऽ एहिठाम कहै छथि कि हे भाई सब, हम अहाँक परमेश्वरक दया स्मरण कऽ कऽ ई अनुरोध करैत छी, अपन देहीके जीवित पवित्र आर परमेश्वरक पसंद आबैवला भेंटक समान चढ़ाउ, यैह अहाँक आत्मिक सेवा होइते। एहि बातक अहाँ सब पहिल पदमे देख सकैत छी। दोसर शब्दमे हम अहाँसँ प्रार्थना करैत छी, परमेश्वरक दयाके अपनामे आनि कऽ स्वयंके परमेश्वरक हाथमे सौंप दियौक। एहिठाम अर्थ अछि अहाँक सम्पूर्ण जीवन अर्थात परमेश्वरक प्रसन्न करबाक काज करैत रहू, यैह अहाँक आत्मिक सेवा भेल। हम अहाँसँ अनुरोध करैत छी, यैह अछि प्रभु अहाँक बड्ड अद्भुत सेवा आ अद्भुत काजक के अभिव्यक्ति। परमेश्वर दया करऽवला तऽ छथि, एहि बातक हमरा लोकनि बेर बेर सुनैत रहैत छी। ओ दयाके धनी छथि, ताहि दुआरे हुनका हमरा लोकनि स्मरण करैत रहैत छियनि। हमर भाई बहिन, एकर अर्थ ई कहियो नहि लगावल जा सकैछ कि ओ दयाके धनी छथि तऽ हमरा सबके अनेरे ओ बिसरा देथिन। जे अपना आपके परमेश्वरक सेवार्थ अर्पण कयने छथि, साधु पॉल एहि बातक एहिठाम बड स्पष्टताक साथ अभिव्यक्ति करैत छथिन। एहि तरह अनुरोध करैत छथि। एहि संसारक समान नहि बनू, मुदा अहाँक बुद्धिक नया भेलासँ अहाँक चाल चलन सेहो बदलि जाइक, जाहिसँ अहाँ परमेश्वरक नीक आ मन भावैत आ सिद्ध इच्छाक अनुभवसँ मालूम करैत रहू। रोमियोक पोथी तकर 12 अध्यायक दोसर पदमे एहि बातक बतायल गेल छैक। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ एहि बातक स्वयंमे देख सकैत छी आ एहि बातक सत्यापन सेहो कऽ सकैत छी आ एहि बातक अनुभूति कऽ कऽ परमेश्वरक सन्मुखमे ठाढ़ भऽ सकैत छी। एहि तरहे अनुरोध करैत छथि, एहि संसारक समान नहि बनू, मुदा अहाँक बुद्धिक नया भेलासँ अहाँक चाल चलन सेहो बदलि जाइक। एहि बातक एहिठाम अनुरोध साधु पॉल कऽ रहल छथि। ओ कहैत छथिन, हम अहाँसँ अनुरोध करैत छी, अहाँ संसारक समान नहि बनू, किएक तऽ हुनक बुद्धि अखन धरि नव नहि भेल छनि वा हुनका जिनगीमे कोनो तरहक परिवर्तन नहि भेल छनि, तेँ अहाँ हुनका दिस नहि बढ़ू वा हुनका समान अहाँ नहि बनू, मुदा परमेश्वरक धियापुताक समान अहाँ बनू, जेनाकि परमेश्वर अहाँक जिनगीमे एहि बातक चाहैत छथि। हमर भाभिन, यह बात प्रभु चाहैत छथि कि हुनका जे बात मन भावैत छनि तकरे जकाँ अहाँक स्वभाव रहैके। एहिठाम पवित्र पोथीक एकटा विद्वान केनिथ एस वेस्ट साहेब कहैत छथि कि एहि पदक ऊपर हुनक एहन विचार छनि, अर्थात ओ अपन रूपांतरमे एहि बातक कहैत छथिन कि एहि तरहक विचार विमर्श अनुभूतिक ऊपर नहि मुदा आंतरिक बातक दिस इशारा करैत अछि। तहन अहाँ टीकाकारक के बुद्धिक देखैत छी। ओ कहैत छथि कि हमर रूपांतर यैह अछि कि एहि पदके, एहि शब्दके जे पवित्र पोथीक हमरा लोकनि अखन सुनलहुँ हेँ तकरा विचार हमरा लोकके अंतर मनमे रहबाक चाही, बाह्य मनमे नहि। यह बात पौलुस अहाँसँ वा हमरासँ आजुक दिन कहैत छथि वा अनुरोध कऽ रहल छथि कि जँ अहाँक जिनगीमे एहि तरहक कोनो वस्तुनिष्ठ बात आबि गेल अछि तकरा अहाँ वस्तुनिष्ठ बना कऽ नहि मुदा परमेश्वरक साथ तकरा स्वयंके जिनगीमे निष्ठ कऽ दियौक। यह बात साधु पौलक के परम इच्छा छनि। साधु पौलक जीवनक सत्यापन आ मूल्यांकनक बात यैह थिक। साधु पौल बेर बेर सावधान कऽ रहल छथि। ओ कुरिन्थियोक कलीसिया कहैत छथिन जे अपनाके शुद्ध कऽ कऽ आ पवित्र कऽ कऽ परमेश्वरक सन्मुखमे आनू, किएक तऽ जँ अहाँ स्वयंके शुद्ध कऽ कऽ आ पवित्र कऽ कऽ परमेश्वरक सन्मुखमे नहि आनब तऽ परमेश्वर अहाँके कहियो स्वीकार नहि करताह। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर 18 पदमे एहि पवित्रताक ऊपर चर्चा कयल गेल छैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक पवित्र वचन जिनका जिनगीमे बनल छनि ओ एहि बातक खूब नीक रीतिसँ बुझैत छथि। पापीक क्षमा आ प्रभुक संगति यैह अछि पवित्र पोथी बाइबलक अनुरूप। महानताक बात अछि जे हमरा लोकनि परमेश्वरक वचनक अनुभव करैत छी आ तकरा सीखैत छी। तीतुसक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर 5 पदमे एहि बातक सेहो बतायल गेल अछि। परमेश्वरक आत्मा अहाँक मनक और अहाँक मनोदशाके बदलैत अछि। यह बातक बुझबाक जरूरी अछि वा यह बात हमरा सब गोटेके बुझबाक अछि। तहन अहाँ बाजि सकैत छी कि हमरा सभक लग जे किछु परमेश्वरक दिससँ भेटल अछि ओ जीवंत वरदान अछि, अर्थात जीवित वरदान अछि। हम ओहि अनुग्रहके कारणे जे हमरा मिलल अछि अहाँमे से प्रत्येकके कहैत छी, जतेक अहाँके स्वयं पर बुझबाक चाही ओहिमे सँ बढ़ि कऽ आओर कोनो मनुख स्वयंके ऊँच नहि बुझैक। जेना परमेश्वर प्रत्येकके परिमाणक अनुसार बाँटि देने छथि ओही तरह सुबुद्धिके साथ ओ अपना आपके बुझैके। एहिठाम साधु पॉल मनुख जातिके अन्तर्विधामे, अर्थात मनुख जातिके अन्तरमे जतेक तरहक गुणवत्ता छनि तकरा ओ विश्लेषित करबाक बात कहैत छथि। ओ कहैत छथिन कि अहाँके अन्दरमे, अहाँके आंतरिक जीवनमे परमेश्वर तरह तरहक गुणवत्ता देने छथि, मुदा ई सबटा बात परमेश्वरक अनुग्रहक कारणे अहाँक जिनगीमे सफल भेल अछि। तहन अहाँ एहि बातक कोनो अपन सम्पत्ति नहि बुझियौक, किएक कि प्रभुक देशसँ देवल गेल अहाँक जिनगीमे दान अछि। जँ अहाँ एहि बातक एहि तरहे लैत छी तऽ बड्ड उचित अछि आ जँ एहि तरहे नहि लैत छी तऽ उचित ई बात नहि थिक। एहिठाम टीकाकार साहब कहैत छथि कि जतेक बुद्धि परमेश्वर हमरा देने छथि हुनके अनुग्रहक अनुसार हम एहि पदक अहाँके बताबैके प्रयास कऽ रहल छी, किएक तऽ विश्वासक अनुसार परमेश्वरक प्रत्येक मनुखक न्याय करऽवला छथि। कनि ध्यान दियौक, अहाँक विश्वासक अनुसार सब मनुखक संगे परमेश्वर न्याय करऽवला छथि। टीकाकार साहेब एहिठाम कहैत छथिन, हमर वाक्यमे किछु बात छूटि गेल हुएक, ई बातक हम मानैत छी, किएक तऽ हम मनुख छी, मुदा परमेश्वरक आत्मा जहन हमरा अन्दरमे काज करैत अछि आ हमर आत्मासँ प्रभुक उद्गार निकलैत अछि, तहन एहि सत्यक उजागर कयल जा सकैछ। मसीही लोक अपन काजक अन्दर बहुत तरहक बातक ओहिठाम बताबैत छथि। ओ बहुत किछु प्राप्त करबाक इच्छा राखैत छथिन। पौलुस कहैत छथि, हमरा सभक किछु ने किछु करबाक अछि आ आदरपूर्वक करबाक अछि। पौलुस एहिठाम एहि बातक ऊपर जोर दऽ रहल छथिन कि हमरा सबके तऽ किछु ने किछु प्रभु यीशु मसीहके लेल करबाक अछि, मुदा जे किछु हमरा लोकनि कऽ रहल छी तकरा आदरपूर्वक करी। ओ ई कहैत छथि कि कोनो काज अनमना मोनसँ नहि करू। मसीही जिनगीके अन्तर्दशाक मूल्यांकन एहि रीतिसँ हमरा लोकनि कऽ सकैत छी। साधु पॉल जोर दऽ कऽ एहि बातक एहिठाम प्रतिष्ठित कऽ रहल छथि। जेना हमरा देहीमे बहुत अंग अछि, मुदा सब अंगक काज एक समान नहि अछि, ओहि तरह हम जे बहुत छी मसीहमे एक देही भऽ कऽ अपनामे एक दोसर गोटेक अंग थिकहुँ हेँ। एहि बातक अहाँ 4 आ 5 पदमे देख सकैत छी। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि जेना हमरा सभक देही तऽ एके अछि, मुदा हमरा सभक देहीमे बहुत प्रकारक अंग अछि आ सब अंगक अलग-अलग काज अछि आ सब अंग अपन-अपन काज करैत रहैत छथि। एहि तरह हमरा सब मसीहमे सब एक थिकहुँ हेँ आ सब केओ मिल कऽ हमरा सब मसीहके अंग बनि गेल छी। एहिठाम साधु पॉल कलीसिया के महान तत्वक गुण बा एना कहियो कलीसिया के महान तत्व गुणक विश्लेषण कऽ रहल छथि, किएक तऽ ओ सभक मसीह अंग बताबैत छथिन। साधु पॉलक यह प्रमाण बड नीक छनि। ओ कहैत छथि कि प्रथम शताब्दीके कलीसियासँ लऽ कऽ जतेक दिन धरि प्रभु यीशु मसीह एहि संसारमे नहि औथिन दोसर बेर, ताबत धरि परमेश्वरक कलीसियाक अवस्था जँ एहि स्थितिमे रहि कऽ काज करतैक तऽ परमेश्वरक राजक बढ़ोतरीमे कोनो तकलीफ विशेष कऽ कऽ नहि आबि सकैत अछि। ओहि तरह हम जे बहुत छी मसीहमे एक देही भऽ कऽ अपनामे एक दोसर गोटेके अंग थिकहुँ हेँ। 5 पदमे एहि बातक स्पष्ट रूपे बतायल गेल अछि। जँ पवित्र पोथी बाइबिल अहूँक लगमे अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ देखियौक। इफिसियो, कुलुसियो आ कलीसिया आ साधु पॉलक एहि बातक अभिव्यक्ति अछि। अर्थात इफिसियो कलीसिया आ कुलुसियोक कलीसियाक साधु पॉल अपन एहि अभिव्यक्तिके बताबैत छथि। कलीसियाके एक मसीह देहीक रूपमे देखावल गेल अछि। अर्थात हमरा लोकनि जतेक लोक एहिठाम छी सब केओ मसीहके अंग भऽ गेलहुँ हेँ। एहि तरहे तैं लोक कहैत अछि कि हमरा सब केओ मसीहके अंग थिकहुँ हेँ। अब कमजोर कोनो अंग भऽ सकैत अछि आ कोनो अंग बहुत मजबूत सेहो भऽ सकैछ। ई कोनो अनर्गल बात वा कोनो अप्राकृतिक बात नहि अछि। कलीसिया मसीहक देहीक रूपमे पूर्णतः कार्यरत अछि, किएक तऽ हमरा सभक देहीमे बहुत अंग अछि आ प्रत्येक अंगक अपन अपन रीतिसँ काज करबाक अछि, किएक तऽ परमेश्वरक आत्मा परमेश्वरक काज करबाक लेल मनक तैयार करैत अछि। किएक तऽ जे वरदान प्रभुमे अहाँ प्राप्त कयने छी वा जे प्रभु वरदान अहाँके मिलल अछि, कोशिश करू एहि वरदानक समर्पणक साथ उपयोग करबाक लेल। मुदा जहन किछु वरदान प्रभु हमरा सब गोटेके दऽ दैत छथि तऽ ओहि वरदानक प्रयोग, ओहि वरदानक उपयोग हमरा सब कहियो कहियो अनुचित रीतिसँ करैत छी, जे प्रभुक बड़ाइके लेल उचित नहि होइत अछि, वा एना कहियो कि एहि बातसँ प्रभुक कोनो महिमा नहि मिलैत छनि। हमर भाई बहिन, हमर काजसँ, कोनो काजसँ जँ प्रभुक महिमा नहि मिलैत छनि तऽ ई बड्ड अनर्गल बात भऽ जाइत अछि। तहन छठम पदमे साधु पॉल एहि बातक आओर स्पष्ट कऽ दैत छथि, ओहि अनुग्रहक अनुसार जे हमरा देवल गेल अछि, हमरा तरह तरहक वरदान मिलल अछि। जिनका भविष्यवाणीक वरदान मिलल छनि ओ अपन विश्वासक परिणामक अनुसार भविष्यवाणी करैके। एहि बातक साधु पॉल एहिठाम एकटा उदाहरणक रूपमे रखने छथि। ओ कहै छथिन कि एहि संसारमे जे केओ मसीहके मानैत छथि हुनका कोनो ने कोनो प्रकारक वरदान भेटल छनि, मुदा अपन वरदानक सदुपयोग ओ करैके साधु पॉलक इएह आन्तरिक इच्छा छनि। तहन ओ एहिठाम बाजि रहल छथि कि जँ अहाँके भविष्यवाणी करबाक वरदान मिलल अछि तऽ अपन एहि वरदानक उपयोग अहाँ अपन विश्वासके परिमाणक अनुसार अहाँ करैत रहू। अर्थात जतेक वरदानक शक्ति अहाँ लग अछि ओतबे टा करू, तकरासँ बढ़ि कऽ नहि करू आ नहि किछु ओहिमे घटा कऽ वा बढ़ा कऽ कहियोक। किएक तऽ ई बात सत्यक थिक कि जँ अहाँ परमेश्वरक दर्शनक अनुसार काज कऽ रहल छी तऽ बड्ड बढ़िआँ, आ जँ अहाँ नहि कऽ रहल छी तऽ ई बड्ड बढ़िआँ नहि होइत। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर जे वरदानक मनुख जातिके देने छनि ओकरा बुझबाक अछि। एहि बातक हमरा लोकनि ग्रीक भाषामे गिफ्ट एकटा ग्रीक शब्द अछि जाहि शब्दके एहिठाम रूपान्तरण कयल गेल अछि। एहि शब्दसँ लेबल गेल जाइत अछि तकर अर्थ इएह होइत अछि जे शब्द अनुग्रह अछि। सामान्य भाषामे ई बात युक्तिसंगत तऽ नहि लागैत अछि। अर्थात ई गिपट मनुख जातिके परमेश्वरक दिससँ मिलल एकटा बात अछि वा एकटा वस्तु अछि। आ परमेश्वरक प्रत्येक दैहिक आ दैहिक जतेक गुण हुनकामे छनि ओ सबटा मनुख जातिके कोनो ने कोनो रीतिसँ ओ दऽ देने छथि। मुदा सब मनुखके अलग अलग प्रकारक वरदान मिलल छनि। एहि तरह ग्रीक भाषामे एहि शब्दक यह मूल्यांकित स्वरूप होइत अछि जे हम अखन अहाँक सन्मुखमे राखि देलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर ओहि सबटा बातक विषयमे अहाँसँ कथा करैत छथि जे मनुख जातिक लेल उचित होइत अछि। तहन ई गिफ्ट शब्द एहिठाम वरदान शब्दक जगह लऽ लैत अछि। अब पद 7 दिस जँ अहाँ कनेक ध्यान देबैक तऽ अहाँ एहि बातक पाबि सकैत छी। जँ केकरो सेवा करबाक वरदान भेटल छनि तऽ ओ सेवामे लागल रहैक, आ जँ केओ सिखेबाके वरदान भेटल छनि तऽ ओहिमे लागल रहैक, आ जे शिक्षक छथि ओ सिखाबैमे लागल रहैक। एहि बातक एहिठाम 7 पदमे साधु पॉल कहैत छथिन, जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा सङ्गे सङ्गे अहूँ एहि बातक कहियौक। जँ केकरो सेवा करबाक वरदान भेटल छनि तऽ ओ सेवामे लागल रहैक, आ जँ केकरो सिखाबऽवला वरदान भेटल छनि तऽ ओ सिखाबैमे लागल रहैक। जेनाकि शिक्षक सब छथि, हुनका सिखाबैके वरदान भेटल छनि तऽ ओ सिखाबैमे लागल रहैक। एहि पदके विश्लेषण स्वरूप इएह होइत अछि। सेवा करनाइ वरदानक एकटा परिपक्व रूप होइत अछि। ध्यान दियौक, सेवा करनाइ वरदानक एकटा परिपक्व रूप होइत अछि। तकरे विषयमे एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि। जे सेवा कयने छथि वा जे सेवामे लागल छथि ओ लागल रहू, आ जे सिखाबैमे लागल छी ओ सिखाबैमे लागल रहू, ओ एम्हर ओम्हर नहि जाइक। किएक तऽ जँ अहाँ सेवामे लागल छी तऽ अहाँ सेवा करैत रहू, आर जँ अहाँ सिखाबऽमे लागल छी तऽ अहाँ सिखाबैमे लागल रहू। जहाँ अहाँ स्वयं एहि बातक विश्लेषण करैत छी वा विश्लेषणात्मक अध्ययन प्रयुक्त करैत छी आ ई अहाँक बुद्धिक अनुसार अछि तऽ ई उचित नहि लागैत अछि। जँ अहाँ स्वयं एहि बातक विश्लेषण करबामे लागल छी तऽ हम कहब अहाँ स्वयंमे विश्लेषण नहि करू, किएक तऽ ई बात परमेश्वरक ज्ञानक अनुसार अहाँक जिनगीमे भेटल अछि। आ जँ अहाँ प्रभुक सेवामे छी, जे सेवा अहाँक भेटल अछि एहि सेवामे अहाँ सब लागल रहू। सेवामे बहुत तरहक वरदान सन्निहित होइत अछि। हमर भाई बहिन, सब मनुख के संसार में परमेश्वर किछु ने किछु वरदान देने छथिन। एहन केओ नहि छथि जिनका कोनो ने कोनो तरहक वरदान पिता परमेश्वर नहि देने छथि। एहिठाम दोसर एकटा आर उदाहरण साधु पॉल राखि रहल छथि। जे उपदेशक छथि ओ उपदेश देबा में लागल रहैक, आ दान दियऽवला उदारता से दान देक। जे अगुवाई करैत छथि ओ उदारतासँ अगुवाई करैक, जे दया करैके अछि ओ खूब हरखित भऽ कऽ दया करैक। एहि बातक एहिठाम 8 पदमे साधु पॉल कहैत छथिन। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहूँ एहिठाम सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। एक बेर आर हमरा संगे अहाँ एहि पदक देखियौक। जे उपदेशक छथि ओ उपदेश देबामे लागल रहू आ दान दिअवला उदारतासँ दान दियौक। जे अगुवाई करैत छी ओ उदारतासँ अगुवाई करू आ जे दया करैमे लागल छी ओ हरखित भऽ कऽ दया करू। एहि बातक 8 पदमे साधु पॉल स्पष्टताक साथ एहिठाम अभिव्यक्त करैत छथि। हमर भाय बहिन, हमरा सब कहियो कहियो एहि बातक दिस ध्यान नहि दैत छी कि प्रभु जे वरदान हमरा देने छथि कि तकर प्रयोग, तकर उपयोग हमरा लोकनि शुद्ध रूपेँ कऽ रहल छी। दोसर शब्दमे अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि एहि तरहक उपयोगक लेल हमरा लोकनि कहियो चिन्ता नहि करैत छी। हमरा लोकनि देखैत छी कि जे भऽ रहल अछि तकरा हुअ दियौक, किएक तऽ होबऽवला रहैक। दोसराके आराम देनाइ एकटा बड़का वरदान अछि। जँ अहाँके लग एहि तरहक वरदान अछि तऽ अहाँ खूब एहिमे लागल रहू आ दोसर गोटेके अपना जिनगीसँ आराम दैत रहू। ई ग्रीक शब्दक एकटा पद अछि वा एना कहियौ कि ग्रीक शब्दक एकटा शब्द थिक जकरा कहल जाइत अछि एक्सटोरेशन। अर्थ होइत अछि दोसराक लगमे, अर्थात दोसराक सेवामे लागल रहू वा जे बाजल गेल छथि वा जे अहाँक लग बाजल गेल अछि एहि बातक अहाँ ध्यानपूर्वक देखियौक। दोसर शब्दमे एक्सटोरेशन शब्दक अर्थ होइत अछि आराम। मुदा जँ अहाँक सान्त्वना दिअवला वरदान अछि तऽ अहाँ सान्त्वना दैत रहू। बहुत परमेश्वरक दासक ई गुण छनि। एहिमे बहुत परमेश्वरक दास बड अगाड़ी छथि। तहन हमहूँ अहाँसँ ई बातक लेल निवेदन करब कि जँ परमेश्वर अहाँके एहि तरहक वरदान देने छथि तऽ अहाँ सान्त्वना दिअवला वरदानक खूब नीक रीतिसँ उपयोग कऽ सकैत छी। किएक तऽ भाय बहिन, ई एकटा बड पैघ वरदान अछि। जँ अहाँके एहि तरहक वरदान भेटल अछि तऽ तकर प्रयोग अहाँ सत्य रूपे कऽ सकैत छी। आब यैह बात आजुक दिन अहाँके बुझबाक अछि। अर्थात जे वरदान अहाँके भेटल अछि तकर प्रयोग अहाँ खूब जी भर कऽ करू आ तकरामे कोनो तरहक कोताही नहि करू। आब हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।